तोरा गोत गोत के हम मार देली त हम एक बाप के जन्म ले शरम नहीं होय ना विचार नहीं होय ना विचार ती कहां के लाजी कहां के मैं जो अच्छा हो पुलिस के नौकरिया में पिया जाई इच्छा हो पुलिस के नौकरिया में। करिया तो करिया रे बाप रे बाप कहिनो आके हमर खुशी नहीं देखल जाइए अब खा लेलिए हम यह बात जे हम कह दी कि हमर खुशी नहीं देखल जाए तब अहाँ के केहन लगत जब बूझे छियै खा पी के मनसा कतौ निकलले यहाँ तऽ के- पीछे से टोकना जरूरी है कनिया छी हम अहाँ के दुख में सुख में ये सात फेरा लऽ के हमरा संगे हम अहाँ संगे हाँ आइ। सात फेरा लिअ चाहे नौ फेरा लिअ कनिया छियै तऽ कनिया जकाँ रहबै ना की करै छी हम अहाँके माथ पर नचै छी से अभी तऽ वएह भेलै माथे पर लचनाइ भेलै बहारै छली तऽ हम जमाना टोकली खराब छी बिना कैलहु में लोग फंसा दै छै आ आब उ तऽ लिअ। छोड़ू जुग जमाना खराब छै दू चारि टा दोस्त रहै छी ताहिमे दूटा एहनो रहै छी एकटा जे कहै छी लऽ जाइ छी बहला फुसला के हमरे खिया पिया के मार दै हँ, छी तऽ अहाँके हम बच्चा नजर आबै छी कि हमरा कोइ फुसला लेतै आ कोइ पहला बहला फुसला लेतै आँय? बाप रे हाँ हमर एकोटा गप किया नहि मानै छी आ- अहाँ कहै किया छी नहि तऽ हमर- करैली जकाँ तीत किया लगै तीत वाला बात बुझै छी ये कनी कम से कम मीठो बोली बोलू से कनी निकल अच्छा ओना तो उ हमरा सब नहीं सोहाय छी छोड़ू उ सब छोड़ू अइलिए खा लेलिए फेर तऽ चलि देलिए अंगना में तऽ रहै नहि छियै हाँ। पटना से मालिक फोन केले छलियै तऽ होटल अखन तऽ मना कऽ देलियै कि अखन नहि एबै से केना मना कऽ दियै हरदम दुनू आदमी के चें चुप करिते रहै छै की बात रे कह ने पुतोह बाबू पटना से कही। जतऽ ई काज करै छथिन हँ मिठाई तऽ वाला जतऽ काज करै तऽ जेतै ने तऽ फोन केने हौ छलै अखन नहि जेबै अभी 2-3 महीना जे है ने कोनो काम आ है ई 15 दिन से फोन ओकर न उठबै छथिन तेते मालिक रहलै बिगड़ल हमरा कहै ये छलै मालिको "अपुस तऽ के कोन तेहने है?" ढकलेल बकलेल ओकरा हम कहि देने रहे कि 3 महीना के काम है पता नहीं ओकर की अब बेर 3 महीना तक की करबै खेती के टाइम छलै तऽ 1 महीना ला बाबू अहाँके बजेने छलै तऽ खेती हमरा समाप्त भऽ गेलै खेती से कोई लेना तऽ देना 2 नहि। महीना अरे, एक्स्ट्रा बैसलखिन हँ तऽ सुन। वएह मालिक है जे अहाँके रखने अखनो तक फोन करी तऽ दोसर के रखने एगो हमर नहि दोस्त नहि छल बैचलर भोलू कऽ के लड़का जे छल हँ ओकरा नौकरी भेलै सरकारी तऽ उएह हमरा कहने रहै कि एना एना जे प्रोसेस लगा रहल छै तऽ तोरो भऽ जेतौ खुशीके बात ने अरे उ तऽ ठीक है सुनू ओहिमे ने, भिड़ल रह अखन के समय में भगवान से भेंट भऽ जाइ छै सरकारी नौकरी जल्दी नहीं होइ छै एकटा हँ तऽ चीज नहि होय के तऽ नहि होतै नौकरी लेकिन हम कोशिश तऽ करबै कहथुन बाबू हिनी किछु है। कहथुन तोरा जे कहै छियो पहिले तू जो बताओ मालिक बोलको तहाँ जो पटना जो हम नहीं आ मोबाइले से सारा कुछ अप्लाई होए अगर तू नौकरी हो तो करबी ने ओतै से कर। ओतै से अप्लाई कर दिए आ जब ओतै से बोले तो ने ट्रेनिंग ट्रेनिंग देना चाहिए फॉर्म तोरम जे भरबै ने ओहि लड़का के साथे जाय पड़तै बुझलहक ओहि दुआरे हम गाँव घर में छी ओ- एना कहियो बहाना ई चाही बहाना भेलो एहि तोरा। गाँव में रह के बहाना मौसा तोरा पुछाइ हो ना तोरा आरके बहाना बहाने बुझले आँय? तऽ बहाने कतऽ से घर चलतै जहाँ से चले ए बुढ़वा कमाए है ना ओ खेत कमाए से है ना ककरो घर चले दोसरे पर जकरा फुटानी 10 करे। बीघा खेत छी तऽ कतऽ गज अपन गए खेत तऽ छी, हम तकर पेटे नहि चलै छै हमर मतलब अपन घुमना भैया फिरना दू तोरा आरके बीघा देखल नहि खेत जाय अरे अखनी जे भिन कर दे ने दुनू प्राणी के तऽ अखनी बुढ़ी कोने लगबी आँखि फुसि गेलै भीन के ला कर मगा भगैया तहन ने हाँ भगेतै। हाँ ओकरा भगा दिए नहीं रे, मौगिए नहीं तऽ चलता। औकात छी मौगिए तऽ विपद छी एतबा खाइ छी एक घर सम्हार लै छी तऽ हम तऽ कतौ आफत भऽ हम गेल। जाय काय खच खच हमरा जे नीक से जाय काय जल्दी किच किच काय कथी करत काय रह हल्ला करत रह जगत ई बेकहल धिया पुता बोले दोसर के धिया पुता के देखै तऽ हमरा सेहनता लागि जाइ है ई बताउ तऽ हैं महतारी बाप के तऽ टेंशन दुआरे नहि आबै है करै 10 छी। दिन घर पर रहै है जब फोन खाए है करै पिए छी है तऽ कहै छी सुखे में छी आ सुखे तब में चलि छी जाइ है ड्यूटी काम करे तेते मालिक गोसाइ छलै 6000 रुपया एडवांसो लऽ के चल अब एलियै बाते जे नहि माने करो से की करबै बोलू तऽ आब आब ओ की जवाब दिअ ओकरा हम एना किया करै छी बाबू से नहि जान दिन पर दिन एकर रहन सहन बिगड़ले जाइ छै आब देखै चल आब मुँह लागल उठे है पहिले मुँह लागल नहि उठै छलै ओ आब बताउ तऽ केना केना में समझैतथिन और अकेले हम समझाबै छी रे बाबू एहन दिन नहि थे बुझलियै ठीक छै, रोटी अहूँके खाइ छी समझेबै। ने? हाँ रोटी हम खायब हमरा रोटी बना बना दै छी दूरे पर बैसल बातें करना बड़ा अच्छा नहीं बियाह केने रहती तऽ आर खुलेआम प्यार मोहब्बत करे में ठीक फंसि गेलियै अब आबे हेतौ ने बतेबे मैंने तुमको चाहा तुमसे प्यार किया प्यार किया तुम पे ये जब नहीं हुआ तो जोसा के नहीं छोड़िए बुझलिए अच्छा हम परेशान छलै बा ओन्नी गीत गेलियै हमरा गुदगुदी होय लगलै सच में तब की अहाँके देखलहुँ परेशान तैं दुआरे कनि परेशान बढ़ा कि देलहुँ। आइ तऽ बुझियौ नौ छओ भऽ जेतै बुझियौ युद्ध भऽ जैते रहै हमरा घरमे बुझलियै युद्ध? हमर बहु दुश्मन टोकलक ओहिपर बुढ़बो टोके है तोरा के- ओकरा आरके हाय नारायण अहाँ निकलू बाहर हम निकले वाला तऽ छी उ सब निकलि छोड़ू। जेबै तऽ अहाँ से प्यार के उ सब छोड़ू घरके टेंशन हम नहि सुनब आइ ठीक ने आ हम बस- सुनेबो नहि करब। हाँ हम नहि चाहै छी कि जे अहाँ जे के बहु जे यऽ मलक्षणी ओ हमरा बीचमे आबै आओर हमर मूड खराब कऽ दे छोड़ू कनि रोमांसे कऽ लेल जाय। तुम दिल की धड़कन में रहते हैं रहते हैं बाहों में खो जाओ सपनों में सो जाओ तुम दिल की धड़कन में रहते हैं रहते हैं अच्छा ओ तऽ हम पूरा हमेशा मूड में। रहै छियै आ रहबे करबै बुझलियै किएक तऽ देखियौ प्यार ककरो एके से होइ है आ हमरा बहु नाम लै है, लेकिन ओकरासँ हमरा आइ तक प्यारो मोहब्बत नहि भेलै। आइ काल्हि गाना नहि निकलल छै जे बीवी मजबूरी है आ गर्लफ्रेंड जरूरी है। हाँ, तऽ हमरा तऽ जेना बुझाइ कि अहें जरूरी छै, बीवी मजबूरी नहि। ओकरा मजबूरीके हम हटाबैके कोशिशमे छी, बुझलियै? मजबूरिए हटा दियै। कोई बात नहीं, देखियो अहाँ ओकरा लेल टेंशन किया लै छी? अरे कुछ दिन अहिना गारि मारि दैत रहबै, अहाँ टेंशन दैत रहबै, जब ओकरा पता चलतै जे हमर घरवला हमरासँ नहि ककरो आओरसँ प्यार करै छै, आओर जलन पैदा हेतै। ये एक दिन एहन हेतै ने जे अहाँके भागबैके जरूरत नहि पड़त, खुद भागि ब खुद भागि जायत। हम उएह चाहै छी कि कोइ एहन देखै आ कहि दे हमरा बहूके कि हमर बहू सीधा हमरा छोड़िके चलि जाय, अति उत्तम। आओर कहि दै छी, अगर नहि जेतै तऽ कहियो गोस्सा पीतके तत मारि मारबै, अपने भागि जेतै। कोइ जरूरी नहि छै। हम नहि चाहै छी कि जे कोनो एहन कदम अहाँ उठाबी जे अहाँके थाला थाना पुलिस अहाँ ओहन कुछ नहीं होते। ये ऊपर ओते भऽ नॉलेज जाए। हमरा है, अगर कोनो कांडो कऽ देबै ना तऽ थाना पुलिस कतबो सुहारी लगा लेते नहीं होते। खैर वो सब छोड़ू, ओकरा तऽ काम तमाम करबै, अपना रोमांस के करे के प्लान में चलू, ठीक है? और रोमांस तऽ करिते छियै आओर करबे करबै। हमरा दुनूके प्यारके बीचमे तेसर कोइ आबिए नहि सकै छै। अगर जे कोइ अयलै तऽ समझियौ मरि गेलै। आ मरि नहि गेलै तऽ मारि देबै, देबै। बुझलियै? लेकिन ताहि सुनू, दुआरे बहुते कहलियै लेट कि भऽ सुनू गेलै। ने, हाँ। बहुते लेट तऽ भइए गेलै, लेकिन एक चीज सुनि लिअ, जहिना हमर हाथ अहाँ पकड़लियै हन ओहिना हमरा साथे निभेबै अहाँ। ये हाथ एहन नहि पकड़ हुए लेली ना जे कहियो अगर अहाँ बहूके पता चले तऽ उल्टा कानून कार्रवाई अगर अहाँके बहू करे तऽ अहाँ कुछ टेंशन से हमर साथ नहीं, छोड़ भरोसा रखू, अगर हाथ पकड़ लिया ना, भले हाथ कटि जेतै तैयो हाथ छूटतै नहि। बस ये अते चैलेंज है बस। तऽ अखन अहाँ जाउ, अखन हमहूँ जाइ छी, बादमे मिलत रहब, ठीक? उठे लगाइए करके देखियौ, अंगनो मे छै। लाली के छी? के छी? आब अहाँ चिन्हबो नहि करै छी। दीदी बैसू ने। आँय? बैसू ने, आउ। लाउ ने, नीचेमे बैसै छी। की हेतै, अपन घर छै, दोसर घर छै से पहिले कहू। आँय, जे दोसरके घर तऽ नहि छै। बैसू। केना केना अयलियै कहू? आब केना हम केना? कनिया बरिया से नहि जाइ छी ककरो अंगना, तऽ हमरो अंगना कोनो नहि अबै छै। आब देखियौ, सबके अपन अपन काज छै कि नहि? से पहिले कनिए बाटे गुजरै छलियै तऽ कहलियै जे कनियासँ जाइ छियै मिल लै लए, कनि बातो चीतो कऽ लेब। से पहिले कहू, ताहि दुआरे हम ई सब कतऽ निकलै छियै? आँय? हँ, से से कहू तऽ पहिले। छै। नहि जाइ छियै हमहूँ सब नहि कतौ। आओर सब सब ठीक? हँ, आओर सब ठीक छै। अहाँ छी ठीक? हँ, ठीक। भऽ गेलै खाना पीना? हँ, भेलै खाना पीना। सुतल बाबूके छलियै? दूरा पर न एकटा गदीला सियऽ के छै तऽ बक्सा अच्छा। खोलने छी, साड़ी निकालै छी। ओ, साड़ी निकाल छै। हँ, हँ, की करी, अङ्गना बड़का घरमे इएह दिनमे सब ने भऽ करबै, जेतै दोसर लोक। की करबै? छोट दिन होइ छै तऽ नहि होइ छै काम करल, बाबू बड़का गेलखिन दिन हेतै। खेत तऽ की केलियै जे खुआ देलियै हुनका, डॉक्टर रोटिए खाय लए कहने छै, बीपी के शिकायत। हँ, नहि बना देलियै, कोनो बात। सुन ने, एगो बात कहै लए एलहुँ हन, बुझलियै? कहब तऽ अहाँ तऽ हमरासँ झगड़ा करब, हम तऽ बुझिते छियै। देखियौ, आब झगड़ा वाला लेकिन बात होतै अहाँके- दीदी तऽ ने। सुन ने, अहाँके हम नीक सोचै लए, नीक कहै लए एलहुँ हन आ नीक अहाँके सोचि रहल छी, बुझलियै? की? हम ई कहै छी जे ई कलुआ नहि छथि? हँ। नहि? हमर घरवाला की भेलै? हँ, घरवला ओ लोचनाके कनिया नहि छै, शनिचरी? हँ हँ। अरे, ओकरासँ हुनका चक्कर चलैया। हमरा घरवाला? हँ। अहाँ सपना तपना देखै आब छी देखियौ, हम दीदी? बुझिते छलियै जे अहाँ नहि बात मानबै। हँ? एहनो बात बजियौ जे कहै छी जे छह जे कम से आब कम देखियौ। हम मानै छियै जे ओ तऽ सब दिन बाहर भीतर रहऽ वाला लोग या 3 महीना से तऽ रहि गेलै। आँय, ओहो की जाने गेलियै, खेती ला बुढ़वा बजेने रहै आ 1 महीना के लेल बजलकै, आ 3 महीना से की टिक गड़ा गेल छै हमरा बजाय, दोस्ती महीमी भऽ गेलै, से छौरे मनसा में लागल रहै। आब कहियो देखियौ नहि हम कनिया। अपना घरवाला के देखलियै कोनो छौरी मौगी से बतियाइ। हे भगवान। भर राते मोबाइल हमरे, हाँ, हमरा से नहि पटै छै, एने आके झरकटाइले जकाँ हमरा से बजै छै, ओ बात अलग छै, सुनू, लेकिन छौरी मौगी के फेरा नहि अहाँसँ छियै जे ओकरा। नहि पटै छै ओकर कारण छै, बुझलियै ने? अहाँसँ नहि पटि रहल छै ओकर कारण छै, एहि दुआरे नहि पटै। अहाँके हम नीक बात कहै ना, छी, हम नहि बुझलियै मानब ने? ई बात। जखन हम ओ नहि मान निकलै सकै। छै अंगनासँ तखन अहाँ की कहै छै हुनका ताक झाँक करियौ जे ओ कतऽ हम जाइ छै। किया कहै छी मौगी भऽ के मनसा के जे ये पाछा लागल जे की मनसा करै अरे छै तऽ नहि करै घरवला छै। गलत करतै तऽ नहि लोक ताक झाँक देखियौ दीदी, करतै? केहन भरोसा बात बहुत कहै बड़का छियै? चीज छै, भरोसा बहुत बड़का चीज छै। आइ यदि हम झूठो के जे ओकरा पर शक करबै आ पाछा धयने रहबै तऽ हम ओकर मौगी छियै, वहो हमरा पाछा न लगतै। सुनू कनिया, हाँ? मौगी करतै गलत आ कि मर्दाबा कर? आइ हम गलत करबै तऽ हमर घरवला नहि हमर पीछा करतै, हमर घरवला गलत करतै तऽ ना, हमर मनसा मनसा अहाँ ओहन जे- नहि छै अहाँ हम जे नहि हमरा मानब ई बात। कहबै जे भाइजी एना एना फल्ला जगह के करै छन तऽ कनि देखबै कि नहि देखबै से पहिले कहू विश्वास हम नहि करबै लेकिन जरूर देखबै जे हमर ई बात हमरा सही हम ई बाजल बात है कि नहि गलत मानै छी बाजल है आ कहि देलियै बुझलियै? दीदी ई बात हमरा कहली तऽ बड़ नीक हम अहाँके इज्जत करै छी कदर करै छी ताहि दुआरे हम छोड़ देलियै दोसर जे बदने रहिती तऽ हम ओकर जीव राख लगा के घीच आब लेने सुनियौ रहिती। जिये अहाँ राख लगा के खींच लेबै अहाँके हम खींच लेबै हमर अहाँ खींच लेबै ओहिसँ अहाँके फैसला नहि भऽ जायत तऽ सोच समझ के लेकिन बाजऽ के सही चाही। बात- ई सही कैल बार के कहि बात रहल नहि छी, छी बुझलियै? कि हमर मर्दबा कोनो मौगी सही से बात फंसल कहि छी। रहल छी आ ओहो फंसल मौगी छै से। तखन ने कहलहुँ और अहाँके घर उजाड़ि रहल यऽ अहाँके अभी दिमाग अहीं नहि काम हमर करैए। घर उजाड़ब। के? अहीं हमर हम घर उजाड़ब। दोसर हम कोइ नहि उजाड़ब। उजाड़तै, अहीं उजाड़ब। अहाँके शनिचरी घर उजाड़ि बुझलियै? रहल यऽ आ जखन सौतीन बनि कऽ आबि कऽ बैस के रहत तखन कोनो नहि बुझबै, आता अहाँके बुझलियै मन ने? है हमरा सास से बियाह करे के से के कहू। हमरा नहि मन यऽ हमरा भगवान से नहि बुझली? देने यऽ से पहिले शनिचरी के फलनिया के बारे में किया झूठ अहीं बजै छी? केने छी आरो करा देबै केने बुझलियै छी। जखन सौतीन बनि कऽ बैठत ने अहीं तखन कहलियै, नीक लागत अहीं कहलियै। हमरा हाँ, कहने ना, हँ अहाँ अखन तऽ हमरा से लड़ै छियै बाना ने लेकिन पर हँसै माथा छी। हाथ धऽ कऽ बैठब अहाँ से हमरा कहब अहीं के बुझलियै कहब। जाउ ने, हमरा बजाबै कहने गेल नहि छलियै। तऽ जा नहि बजाबै गेल बजाबै छलियै गेल एकर छलियै। मतलब की बजाबै गेल छलियै जे गाँव अहाँके। घर में लोक देखतै से कहतै ने तऽ गाँव गारि घर- पड़तै ई हमरा घरवला के देखलखिन आँय? मौगी संगे सुतल। के हँ सुतल छलै हाँ, देखबै बड़ बार कतऽ जैती कतऽ कराय। सुतैया, कथी के हल्ला कतऽ होय? कतऽ ऐ, देखू ने बाबू की कहै की छै कह- जे हमरा से हम बाजै छै हल्ला कथी के रहते हाँ? कालू बुआ कहै छै कि जे हमर घरवला पहिले से पहिले कहू एते दिन नहि ने कुछो कहने छलियनि जे हिनकर बेटा छियनि दुए महीना रहलै कि छए महीना रहलै गाम पर तऽ अपन घर छै रहलै हँ ओकर अलग बात छै लेकिन कालू बौआके चक्कर जे चलि रहल छनि ई नहि छै लोचनाके घरवाली शनिचरी हाँ। ओकरे से चक्कर चलै छै अकरे घर में भेंट करै छै अकरे पलंग पर सुतै छै के तोरा अकरे ई पलंग पर बताओ, सुतै ऐ, छै आ सुनो। मुँह सभार ऐ, सुनो। मुँह सभार पूरा बात- हमरा लगे हमरा छै। सुतब तोरा हमरा घर वाला के हम अंगना में के अरे पहिले लड़िए लिअ कोनो बात बुझबै अच्छा हमरा पलंग पर सुतै, काटि कऽ गाड़ि देबौ ऐ, घरवाला के। सुनू ना। हमरा घर वाला नहि ए, हमरा घर वाला मोछ वाला ए, घर मोछ वाला, ए, सुनू ना। मोछ वाला, हमरा तऽ निमोछिया छै मर्द छै मौगी नहि छै बुझलही मौगी सब फसल छै मौगी की सब जोड़ी। फसल ई छै बता ई बताओ हाँ, बताबू। हमरा पुतोह से बेसी सुंदर है उ हाँ। तनश्री कहिया तऽ बड़ हैं? सुंदर अहाँ जेहन नहि बात छै। किया बजै छियै? एहि दुआरे बजै छियनि जे हे। बेटा कर आइ हम कहलियै ने पूरा गाँव हल्ला छै हम नहि मानबै ना माने वाला बात नहीं है। गाँव पूरा पूरा हल्ला रहता। अखन दोसर हम कहलियै हन दोसर औतौ तेसर औतौ चारिम औतौ सब तोरे एतौ कहने बुझलियै तोरा ने? जइभी आ तऽ तोर बेटी के के तोर नहर बताउ तू आइहे तोर सास तोर बियाह सुनू ना। तोर सास देखा हमरा सास ए, जाओ, जाओ, जाओ। सताना पुरखा सब एतौ। सताना जाओ, जाओ, जाओ। पुरखा अपना के सिनुर रगड़ि भागो, जाओ। बुझलियै, सिनुर रगड़ि रगड़ि कऽ सबटा के सिमरिया मे कऽ दऽ दबियौ इहे इहे देखले छथिन इहे देखले सबके छथिन दऽ अबियै सिमरिया मे हे भगवान, हमरा- डांस कर ऑर्केस्ट्रा वाली डांस कर लाजी पैती बेसर चुप हो जाओ। ए, ए, लाज के नहीं होता, जाओ ना। जाओ ना, जाओ, जाओ ना, जाओ ना। हाँ, तो- अपना दिलवा से फसल छै हम तोरा नहि जानै छियै जाओ ना। के दै छौ दूध जे फसल छी आ दिलवा के जन्म अरे ले लिअ दुनू गोरा भरि मोन। दिलवा के ले जन्म लिअ। पाछे तोरा तोरा भेल छौ हे, जाओ। सन से तो दिमाग खराब हाँ, हाँ, हम बेटा कुकर्मी, ई नहि है कुकर्मी। हमरा बेटा के कुकर्मी कहै। ए, बोल छियै। हे, कथी लए आयल छली? की भेलै दिलरवा के रखेल सौतीन कही के हमरो बता नहि कथी लए आयल छली है उ आयल छलियै कह की जे अहाँ दिया जे कोन क्या कह केकर बेटा कहलकै या अथी सनिचरी नाम है कोनो मौगी? सनिचरी नाम करकिया? कोन दनी फौचनमा के बहु छी मुँह ने कान है, बीच में दोकान है ककरा ओकरा। से फसल छियै यहाँ बता बताओ मतलब कुछो कहि जा तऽ मानि लेबै हम नहि मानलियै ताहि दुआरे तऽ ओकरा ओते बेइज्जत केने छियै हम एते- ओनाहिते कोई हवा उड़ाबे हम चल ओहन कोनो बात नहि झगड़ा लड़ाई नहि ए, करू हमरो पुतोह सुंदर है रे उ। हैं? तऽ कैला टेंशन लै छ हमरो टेंशन से नहि सुंदर लेलियै, है हम तोरा खराब है। विश्वास हो ये। तै लऽ के। अगर बात हमरा की छै से अहाँ पहिने कहू तऽ हम दुनिया से लड़बै तऽ बात लड़े की के छै? कोई जरूरत नहीं बात जे कहै छल ओ सही छलै अरे हम ओकरा बाप से रे। प्यार करै छी दैब रे दैब रे मनसा रे की बोलै छै रे रे ऐसे पहिने हमरा जहर माउर दऽ देने रहिते कि हम खा लड़लियै लेने, खा लेने तऽ। अरे खा लेने रे शर्म नहीं हो कोन करब रे रे हमरा दीवार लागल छलैया जे ओहि मौगी से अरे। तो फंस गेली एकरा प्यार कथी के में कमी सूरत होगा रे आँय? एकरा प्यार में सूरत हो सूरत कोन होगा चीज के से नहि दिक्कत प्यार देलियै मोहब्बत अहाँके? गोरा काला नहि बुझे ऊँच नीच नहि बुझे भेला हमरा ओकरा से प्रेम भऽ गेल एकरा से हमरा बाबू प्रेम नहि छै हमरा मुसमरा दवाई आन देत हम मर जाब अरे, मर जाब मारि जाब सनीमा। गर्दन दाबि के अबियो मर मारि जाब। जाब बुझलियै ने तो किया मारबे हमरा रे तो किया मारबे हाँ। हम मारबौ आ तोरा जत्ता सोचले नहीं होबे ओत्ता मरि तक जाओ, मरि जाओ ना। ओत्ता तक पहुंचबो अरे। मनसा तोते जहाँ जखनो जाके अरे, टोकत चालत मर जेबो ने त कहीं भकने रहबे हो तऽ मरि जा हमरा तू दुनू मरि कहीं जेबऽ ना तऽ हमरा भकने कोई दिक्कत रहबी नहि। तू कहीं अच्छा। हम फुटानी जे करै छी तों जे चाहै जोरे हम छियै, रहि चले वाला हो तो जे चाहै छै हम ससुर पुतोह मरि जेबै आ तोय मौगी के लऽ के एहिठमन हाँ, आ आ नहि- चढ़राइन बना के रखबै हाँ, रखबे से करबै। हुआ नहीं देबै फेर कछु हुआ फेर नहीं गर्दन देबै। दाबि देबो, मार देबो। ए, के भाई के दिमाग खराब करे छै। नीक नहीं होता कीड़ा फाड़ के देखिए तो मर जा मर उल्टे जा। चोर उल्टे से नहीं जोड़ी। हां, हम हैं? प्यार करे छै, ओइमे कोई एते तो ओकरा हम हम सब काम खराब केले, काम खराब तू कर छै, तू ना कर। ओकरा संगे प्यार कैली त हमरा नाक संगे कान की नहि केली कटाबै रे छी बुझल ह? तोरा आर के लग है कि नाक कान कटि रहल है? तू शादीशुदा छी, तू प्यार कर ली लोग चले देते ओ रास्ता पे। प्यार में शादी शुदा नहीं देखल जाए केना हम समझे ओकरो घर तू उजाड़ भी, अपनो घर उजाड़ भी रे। कर उजरे मन संजय करै उजरे जकर घर उजर कर एक दिन भोगबे। लाज हम विचार अपना करो। प्यार के खातिर ककरो घर उजाड़ सकै छी, सीधा बुझ। अपन घर कुछो त कर सकै। उजारे लेलही हां ए। ओइ धोचिया के सोचे के तू घर से निकल जो जे तब। बियाहल मन साथी ओकरा घर में नहीं संगे टोके। बियाह। ए, हमर घर है। तोहर में- घर हो, ए तोहर घर हो। बाप के घरे नहीं ये भेल। सिल्ला तोहर बलाप बेटा के करे त है। घर खूब भेल। बाप। खूब भेल। केते तू बाप बाबा भेल। हम जहन कि सही घर सलामत में लय भी ओकरा आन हम मने धोखा देबो। तू रुक बे गे, तू रुक बे, तू रुक बे। देख ले तो मर जाबो, लेकिन ओइ मऊ के घर मर ना जो, मर जो ना, अब ये मर जो। अरे, तोरा तू कहने ताना दे, मर जा, मर जा। मर जो, मर का कर छै? आजाद भ जेबे लय भी मौगी के तो ताना तोड़ देबो बेच से बुझो, घर में बैठा तू देबो आ बेच कमा नहीं। खिएबो जिंदगी भर। हमी कमा खिएबो भरि जिंदगी। सही से हम बना हम भाई के बजाबै छी। हम जना तना गुजारा कऽ ले। ओ, बाप तू भाई के हमरा मारि बजाबै देबही। छी, रुक न तू। ओहनो मारि देबही। ओहनो नौबत तऽ मारियो देबऽ, बुझलक कि नहि? अरे कल हाँ, मारतै अरे कल ना। मारतै ना, मारतै। ठीके कहै बाप माय के मोदन नहीं हाँ करते। तऽ हमरा बेटा सब बीच युग में कोई टोका चाली करते ओकरा हम खत्म कऽ सकै छी, बुझलक मारतै कि नहि? ना। कह के सुधरि जो, सुधरि जो। देख ना, सुधर बाप ले। भाई के फोन करै छी ओना। जो ना, मरिए जो ना। बेवकूफ, ए? सही से रह, बुझ गेलही? हम सही से कनिया कुछ अगर केलको तो बुझ जाही, हमरा से बुरा कोई न होतो। ताना तोड़ के घर में बैठा देबो। बाप एहन जुलूम। सुनू, कतऽ गेल छलियै? जा, हम कतऽ जेबै? हम अपना काम काज से बोअल फिरै छी। देखियौ, अपना काम काजसँ बौआयल फिरै छियै, पुतोहु छियै, एनाहिते रहै छै लोक। नहि, हमहूँ छियै पुतोहु गामके कि नहि, से पहिले आब कहू तऽ। देखियौ, अहाँके जियैके तौर तरीका अलग यऽ, हमर अलग छै। हमर जिन्दगी, हमर लाइफ, हमर मर्जी। जेना हमरा खुशी मिलतै ओना हम जीबै। आब हमरा देखियौ, कमायल खयबै हम अपना सेके, अपना ससुरके, अपना भाय बापके, आ तेसर ओहिमे कोइ एतै हमरा जिन्दगीके कहानी पढ़ाबै लए जे ऐसे जियो, ऐसे जियो, ऐसे उठो, बढ़िआँ ऐसे हिन्दी बैठो। झाड़ो। तऽ हम कथी लए सुनी दोसरके बात? अच्छा, सही बात छै। आँय? खायब अपना सैयाके कमाइ तऽ लजायब काहे? सही बात छै, तऽ माथे उघारि कऽ चलब जा। एनाहिते। बेटी छी गाम। हमर मोन छै। अच्छा सुनू ने, ई जे कलुआ छै, एकरासँ जे चक्कर चलाबै छी से नीक लगैया? अपना अपना घरवलाके नहि से अहाँके नीक लगैया? आँय, एहन सुन्दर जे पता छै। घरवला अछि, से पहिले कहू तऽ। हमरा पता छलै जे एहिके अलावा अहाँ किछु हमरा कहि नहि सकै। तऽ किछु नहि कहि सकै छी तऽ अहाँ करै छियै तखन ने कहै छी। नहि करबै, एते दिन कहने छलहुँ? आँय, से एक कहू ने बात पहिले। कहू? हँ। प्यार मोहब्बत हम करै छियै। हूँ। जब हमरा नहि दिक्कत छै, हमरा परिवारके नहि दिक्कत छै, तऽ अहाँके कोन सा दालि नहि गलैया जे अहाँ बीचमे टपकै लए एलियै? सुनू, दालि गलै अहाँ परिवारोके दिक्कत हैत। आइ अहाँ झूठ बाजि रहल छी। अहाँके नहि दिक्कत यऽ से कहियौ जे हम जे करै छियै से नीक करै छी। हम ठीक करै छी। बुझलियै? लेकिन हम परिवार ठीक करै के छियै। जरूर और दिक्कत दुनिया हेतै, के अगर दिक्कत बुझलियै ने? लागै छै, हँ। दुनिया के अगर दिक्कत लागै छै हमरासँ तऽ दुनिया मरौ खपो, ओहिसँ हमरा कोइ मतलब नहि छै। अच्छा। कोइ मतलब नहि छै। अगर हमरा बीचमे अगर टपकै लए अयतै तऽ बेजाय बात भऽ जेतै। तऽ सुनू ने एगो चीज, मरतै खपतै अहाँके नहि जरूर, यदि अहीँके एहिमे बीचमे टपका के मारि देत तब केहन मोन भऽ जायत से ई पहिले कहू। केकरा हिम्मत तहन तऽ भेलै जे दुनिया के टपका मर्द के बड़ा तऽ अहाँ अपने चलि जाउ दुनिया टपका के सँ। कहियो नहि देखै लए। से पहिले कहू ने। बोले में जकरा करे में कपार फर्क पर पड़ै भार छै। पड़तै ओ हाँ। आदमी सम्हारे के ठीके कोशिश छै। करतै, बुझलियै अरे ने? प्यार किया आँय? कोई चोरी नहीं। अच्छा। है ना? प्यार किया तो डरना तऽ क्या? प्यार किया तऽ डरना अहाँ तऽ अपना क्या? घरवाला से केलियै ने प्यार, तऽ कलुआ में कथी राखल छै? अब अहाँ के कहि दो। आँय? अब कलुआ अहाँ में के की कहि दो खूबी छै जे से चीनी पहिले में कहू की ने। नहीं नहीं नहीं, आँय? चीनियो देखियो, चीनियो मिठगरे लागे छै, गुड़ो हाँ। मिठगरे लागे छै, तऽ गुड़ किया खेनाइ जरूरी रहै छै, चीनी खेनाइ किया बाँतर रहै छै? अच्छा। किया रहै छै? आँय? दुनू तऽ एके चीज से बनै छै। तऽ ताहि दुआरे तऽ अहाँ लोक गुड़ चीनी चीनियो दुनू खा रहल छी? ओहो। आँय? तऽ हमरा से सवाल जवाब करै लए। सवाल जवाब एहि दुआरे खबरदार कऽ रहल छी, कहि गाम देलियै घाम ने। के अहूँके खबरदार कहि रहल छी, अहाँ खबरदार एहन हमरा कर्म नहि बीचमे कयल करू। एल नहि अगर करू। कर्म करबै तऽ लेकिन गाम मे हाँ, लोक रहऽ अहाँ नहि हमर दादी देत छी, से अहाँ बुझलियै? हमर नानी छी, नानी अहाँ नहि घर किया रहब, गाँवके नानी मुखिया दादी छी, आँय? अहाँ गाँवके से पहिले कहू, सरपञ्च हँ छी। छियै सरपञ्च, आँय? नहि लोक अच्छा, रहऽ देत अहाँके अहाँ गाम मे, गाँवके बुझलियै ने? ए, अहाँ हे, गाम के हाँ, उजाड़बै, करबै, ककरो घर के करबै, उजाड़बै करबै, तऽ केना हाँ, करऽ दैया से लोक देख लियौ अहाँके पहिले। पावर यऽ तऽ अहाँ बसा अहाँ कऽ देखा 17टा दियौ। सिया करबै अहाँ- कि एकटा सिया पर आयल अहाँ छियै? 17 गो आँय? 18 गो सिया से करै पहिले छियै। कहू ने के अहाँ हम नहि 18 गो करै कयने छियै, छियै, अहाँ करै छियै याद 75टा करैया। सिया, बुझलियै अहाँ ने? करै छियै आ नहि 100 चलऽ देत लोक, गाम से नाक हमरा झोंट भगा काटि कऽ लोक हाँ, विदा हाँ, कऽ देत, से बुझि लियौ पहिले। हँ, कथी? कर के देखियौ ने, कनि बजबे करबै। देखा दै छी कऽ हाँ, से के। देखाउ। अहाँ टेंशन अगर कै ले लै नहि छी? तऽ अहाँके कोइ एकदम से बता देब। हमरा कुछ नहि कयल अहाँके हैत, हम देखा जहिना देब। के तहिना रहबै, अच्छा। अपने आप सब भऽ बात जेबै बुझै अहाँ, छियै। बुझलियै ने? सब बुझै सत छी। भातरी कहाँ के ओते रहै तोरा तऽ से जे जे 17टा राखी सेब बनबै के लए हम नहि जाइ छियै, हम बड़ बुझबो नहि भातरी करै छियै तऽ केना लोक बड़ मिलै छै भातरी से। तऽ अपने छै। मिलै तऽ अहाँ बड़ा छियै, यार बात बुझलियै ने? पहिने गे। बड़ाटा यार बारह अहाँ गो यार रखने छियै, भत्ता 75टा रखने यार छै तऽ अहाँ सब यार हाँ, से पैसा सही। चूसै छियै, नहि? सही बात। आँय? सही बात कियाकि तू तऽ धंधा कलुआ खोलने छी बड़ तऽ नीक तोरा धंधा पता तऽ छौ तू खोलने तोरा छी। पता छौ धंधा तऽ हम तू प्यार खोलने करै छी, छियै से प्यार कहि कऽ ना। कलुआ से प्यार खुलेआम अच्छा कयने छियै खुलेआम करा दहो खुलेआम प्यार धंधा कऽ तू लिहऽ करै बढ़िआँ छी से हम ना। खूब बढ़िआँ से तू कऽ लिहऽ करै छी प्यार हम ना। तेहन प्यार भऽ हम जेतौ से करबै। कहूँ घात नहि भऽ जाओ करबै, करबै। धत कहाँ के निर्लज्ज लाज नहि होइ पैसा शरम नहि तोरे होइ नहि होइ छौ। विचार नहि होइ तोरे नहि विचार होइ पैती छौ। कहाँ के तोरे नहि निर्लज्जी होइ छौ। कहाँ के निर्लज्जी मर के जो सार जीवन से नहि एक तोर रुपा मर नहि जो, डूब के मर जो तोर मर तोहर जो, कुल तोर खानदान मर जेतौ खानदान उसरान मर जेतौ, आदमी लागि जेतौ हमरा सब हाथ से उसरान सब भऽ मर जेतौ जेतौ। के सब मर जेतौ, तोरा कहला से पप्पा कोइ नहि मरतै ही कौआ सराप पे हाँ, बेंग नहि मारे हम आ सब गाँव के लोक जीतै सब डरे, एकरा दूहे डरे हम नहेबै मर पूते जेबै, खेलेबै हाँ, बुझलिही एकरा डरे हम तोहर मर एहने जाइए। जीवन तोहे मर तोहर जाइए। एहने जीवन तोरे एहन तोहर जीवन एहने जीवन तोरे एहन कुत्ती जीवन कहाँ रंग के रंग रखने लाज रंग नहि रंग भेलौ फिरबै। लाज नहि भेलौ कलुआ लगमे जाइ छी सुतै लए हमरा किया लाज लाज नहि होइ हम छौ जाइब अपन से हमरा नहि छौ तोरा करे मरि के गेलौ छौ। से तोरे सिया मरि गाछी गेलौ उठि कऽ चलि गेलौ तोरे गाछी चलि गेलौ लागि गेलौ तोरे सिया चलि गेलौ छिनरी कहाँ के रहितै तोरे सिया चलि गेलौ सतरहटा छौड़ा के तोरे सिया फंसे मरि नहि गेलौ, फिरै छी से फंसेबै। बुझै छी अगर हम तोरा कोइ निर्लज्ज पुछबे नहि का करै छौ तोरा नहि तोरा कोइ पुछबे थूकै नहि छै करै छौ, सब हमरा तऽ पूछतै पूछै गे गे हमरा तो तऽ हमरा पूछै सामने मे एना देखै के छी ताकि कलुआ देबौ आबै एक बेर हाँ। तऽ थूकि कऽ लोक गे चलि जेतौ कलुआ आबै छै तऽ थूकि कहै छै, कऽ लोक I चलि love जेतौ गे you, Indira I परी love छियै you, गे हाँ, तैं I love थूकै you नहि छौ, मर तैं जाय थूकै जीवन नहि से छौ, मर तैं जाय जीवन से फटै छौ थूकी कला कहाँ के बड़ा रहतै कला होइ हमरा छै। किया ओकरा हाँ, बाह के गे, फटतै हाँ, ओकरा तऽ बाप तू के लड़बे नहि फटतै करै कुल छौ, तू खानदान किया लड़ै छी? केहन लड़ल लड़तौ जे भगवान तोड़ देतौ बढ़िया तोरो से तोड़ देबो। बुझली ना तोरा छोड़ देबो। तोड़ देतौ तोरा बढ़िया से कहिया आबै बुझली लए ना कहिया हाँ हमरा अबै बाप छौ आबै लए? टेंशन नहि ले तू आँय, तोर टेंशन टेंशन नहि छै, ले हम स्वतंत्र सेना जे हम देखै हरहराइ छी हम से देखै केहन तुरते चलि एतौ सनिचरी देवी नहीं टेंशन लेती है I love you I love you करती है मर जो जीवन से तो ए, मर कोन जो माय हमरा जन्म हाथ देलकौ? से तो मर कोन जो बाप जन्म तोहर पर देलकौ? माय बाप कोन जन्म कोन देलकौ बाप नारिया के देलकौ? जन्म से होइल पहिले गे कनी तोरे लाज माय बाप के ठोर नहीं छौ पैतता ही निर्लज्जी बेसार नहीं तैने कुत्ती तैने कते है जाय के मन नहीं करे खेती में। बड़ा काका हो की भेलो रे बुआ की कहै छै हम अपने परेशान अरे छी। खेती जाय के मन नहीं करे देखै छै धूप कते है हम अपने टेंशन से मर आ छी काका हो एगो चीज सुनै छियै आ घर में कथी के हल्ला होइत रहे सुनै छियै कि चक्कर उक्कर है बेटा के कलुआ भैया के अरे तोरो मालूम होली बात सब अरे गाँव में हाँ धीरे धीरे हमहूँ सुनलियै केकरो मुँहे से सुनलियै तऽ ओहि लेल कहि कहि देलियै अरे की करिए रे हमरा तऽ कुछ समझ में नहीं आबे बुझली छोड़ा सही की में, हाँ। सहिए बात है रे की करिए सुनै कतनो छियै समझाबै छियै उल्टा रिएक्शन हो जाइ है कहीं मरि जो मरि जा खपि जा कुछ करब ओहिसँ माने मतलब है हम प्यार मोहब्बत करबे करब शादी करबे करब देख तू शादीशुदा छै केना तू शादी करबही तू लोग की कहत हमरा बहुते रंग से समझाबै छियै हाय दूसरे- नारायण ओहि करकिया में की रखल है ओते सुंदर घर ओ बाटे जरला है काकी के जे हाँ, पुतहु हाँ शनिचरी मुँहो कान नहि है ओकरा देखी तऽ ओ तऽ हमरो घर बर्बाद कऽ देलकै हमरा भैया से फंसल छै देखिया तै छोड़ा तै ओकरा से बाप सत खेलली से देख ओकरा साथ चक्कर चल देखला होई छल कते पंचायतो भेल तूहो तऽ आयल छल हो पंचायत में वएह लड़की रे हम नहीं याद है रे ओहे ला जरला ई काकी के पुतहु है उ तऽ ना कटे नहीं तऽ हमर भैया तऽ छुटकारा पर आब ई कालू भैया के पीछे पड़ि गेलै बाप रे घर बर्बाद कऽ देतौ तो क्या घर के बर्बाद केने है रे सुधारा भैया के नहीं तऽ घर बर्बाद हो जेतौ पता नहीं छै की खिएने है की नहीं खिएने है पता नहीं ओकरा खातिर ई जान दिला तैयार है जान मारे ला तैयार है हमरा संगे। भाभियो से माने कि भौजी से नहीं बात करे मेल मेल हका अरे हमरा पुतोहो के मार ले चाहे हमरो मार ले कखनी मर जाए जहर खा हँ, ला काका। महर खा ला हमरा तऽ बुझलही शक होइए शक होइए हमरो भैया के खिलैन छलै हमरा लगे कि न पढ़ा उढ़ा के लायल हो तो भैया के खिलैन होतो अच्छा ई बता तू भैया के ठीक केना भेल तोरा ओ ठीक है हम तऽ देखलिए छल कतऽ रे अरे वो हमरा मम्मी के मालूम हमरो मालूम नहीं तऽ होते कनि कहिता ने पता लागत हमहूँ देखती छौ कटा खोटा तऽ के मम्मी नून से हमरा तून खिएने होते रे कि ओ डबल सुहा देने होते डबल अगर खिए खिएबा तऽ फेर वो पागल हो जतो तोहर भाई जे ठीक भेलो ने हाँ। ताहि हिसाब से हमरा कहिया हाँ ठीक है मम्मी से पहले पूछ के। सुधारा भैया के आ ओकरा पर पंचायत बैठाबा ओ सुन तू कहिया हमरा ठीक है हम काका, हम कटेबे हम ओकरा जो कहाँ ओहो हो जिन्दे छै कि हमरा तऽ बुझले मरि उरि गेल होबही पाप केने छियै ककरो से पेट करवा ली कि मुँह कारी करवा लेने छियै कि हम मरि जेबै तऽ धमकी किया आँय? दैत रहै छी गे ओहो हम क्लियर कट कऽ देबो बुझली ने पानी भरे चलल अहाँ देख अभियो एगो टाइम दै छौ बुझलियै हम जे करै छै ओ करऽ दे आ या नहि तऽ तू नीकसँ ससुरारि नैहरा चलि जो कोनो नीक काज नहि करै छी कि हम अहाँके समर्थन करब अहाँके कनिया छी हम मौगी छी बियाह हँ किया आनने तऽ छी मौगी हमरा? छै ने तऽ मौगी जकाँ रह ने बुझलही आ दादी या माय बनैके कोशिश नहि कर अच्छा नीच ऊँच अहाँके कहै छी नीक बेजाय हमरा कहबै खराब तऽ लगै। अहाँके- प्यार, मोहब्बत। अहाँके दादी अहाँके माय बनि गेली हम आँय और दिन मौगी फेर रहियै। कछ जुबान नहीं आँय? लड़ा जुबान नहीं लड़ा नहीं तो सोच करे के हमरा देरियो नहीं लगती करे बुझली ना ये अहाँके माथ पर की सवार भेलै बाद में पछताए के अलावे किछो नहि भेटत सनिचरी अहाँके सनिचरी सवार है बुझली आ ओकरे भूत हमेशा तांडव करे रे सारा दुआ फिर कोई तो चुप करो भाई के बाप। पूरा टांग हाथ के तोड़ के हम सोच कर बुझली कि नहीं जतबे कह ओतबे में रह आ मार हमरा देरियो रे। दोसर के मोगिला हमरा मारे छै रे, तो एक दिन देखिए। मेरो जो ना, मेरो जो ना। देखिए तो कनबे एक दिन माथा बिटोर बिटोर। हम कनबे गे, हम हंसबे जे इहा तू जे मर जेबी ना त हम बुझी गंगा नहा लेबे, बुझली ने? काल हम घंटा कोनो दूर। बाप कहने छी जे मरि चल जाओ। चल, बाप बाप रे कनी छै त गोत गोत के हम मार देली त हम बुझी एक बाप के जन्म ले। तुमसे मिलना बात करना। सवेरे आके मिलू, हमरा टेंशन है तो घर से रहे है आ तैयो लेट करिए देतू। जहिया के बाद सवेरे मिलू तहिया लेटे लेट लेटे लेट। जानि बुझि कऽ। कखन एलियै? कखन एलियै? आ हमरा टेंशन में बड़ नीक लगैत रहे छोड़ के। आँय छोटका छोरा दूध पिए लए कानै छलै ने, ओकरे सुतबऽ लागलियै। पते है जखनी अगर उ जागल रहतै आ हम घर से बाहर निकलबै तऽ एकदम से सौंसे दुनिया के सर पर सब रखि लेतै तुरंत, तऽ ओकरा पहिले हम सुता देबै। वएह जब हमरा टेंशन बढ़े तऽ अहाँ से हम मिले आबि जाइ छी, बुझलियै? आ टेंशन नहि मिल बढ़त तऽ नहि मिलबै। नहि, ये टेंशन तऽ हमरा 24 घंटा रहै, मोन करे कहिया अहाँके हम कनिया बना के अपना घर लऽ जाउ, बुझलियै? हम तऽ चाहै छी जे जतेक जल्दी हुए तक जल्दी हमरा लऽ कऽ चलू। कब तक ई हम मिला तऽ मिली चाहै के छी कहानी काल्हि लऽ जाइ से आइ लऽ जाइ, बुझलियै? लेकिन हम कनि माय बाबूके डरसँ ने कनि शान्त छियै, आ जहिया हमर सनकी चहरलै तहिया सीधे लऽ जाके घरमे अहाँके धऽ देब। छोड़ू ने, की माय बाप माय बापके नाम लैत रहै छी। अरे एगो चीज देखलियै हन ने, छौड़ा छौड़ी जब भागि कऽ चलि जाइ छै तऽ साल 2 साल 4 सालके बाद सब मामला सॉल्व भऽ जाइ छै। ये तऽ हमर माय बाप तऽ एहनो है कि अहाँके लइयो के जायब ने तऽ कनि हल्ला गुल्ला करतै आ शान्त। वएह तऽ हम ओकरा पजने छियै, देखने छियै ने केहन है। आ बियाह शादीके जे चर्चो चलबे है तऽ हम कहै छी नहि करबा, नहि करबा एखन हम। तऽ कहै छोड़ा बुझा एखन नहि करैके मूडमे है। आ ओकरा की पता कि अहाँ से नैना चार भऽ रहल है कि, कियाकि अहाँके नहि देखै छी तऽ की कहू ये, अहाँ दर्द बुझबे नहि करबै। लेकिन ई होठ लाली काजर लेभरल लुलहर लगै है। अच्छा आइ नहि केलियै ने मेकअप सेकअप। कोना कटुटलो मोती के हार, कोना उजर लगे तोहर सिंगार, ई सब कोना भेलो ओहिना गे, हमरे ठकै छ हमर सजनी गे, हमरे ठकै छ हमर सजनी गे। तऽ ठकै नहि ने छी? आँय? अच्छा कोई दिक्कत नहीं अहाँ है। चक्कर में तो हम सैं के ठकै छी, अहाँ के आब केकरा चक्कर में ठकबै? टेंशन नहीं लैके, ठकनाइ तऽ एहन ठकबै ने कि ठकुआएले रहि जेतै उ, बुझलियै? लेकिन कहै छी कि पता है। हाँ अहाँ कतेक नीक छी, हम अपने आपके ने खुशनसीब समझै छी जे अहाँ सनक हमर प्यार यार दुनू ये है ना, और साथ साथ आप पति भी बनि जेबै अहाँ की बरकरार रखैके है, साथ कहियो नहि छोड़ैके, बुझलियै? आ हम अपन जीवन साथी अहाँके बनायब तऽ बनायब, ई वादा है, बुझलियै? लेकिन अखन जे है हमरा जाय दिअ, बुझलियै? अखन जाओ, लेकिन आब ज्यादा देर लगेबै तऽ हम केकरो और के भऽ जायब। आब देखियौ देखियौ, एहन तऽ हम होइ नहि देबै। ये अहाँ हमरा से मजाक जे करै छी ने नीक नहि लगै, ठीक छै। लेकिन एहन मजाक गलती से नहि करब, जा ठीक है? ठीक, बाय। की बाजै छी हमर बेटा, की जाने के लिए उ मौगी की खुआ देने छी पिया देने छी, सूत के उठ के रातो में फदर फदर ओकरे से बतियाइत रहै छी फोन पर। आ एकरा से सूत उठ फदर के- फदर बतिया है। अब अहाँ हरदम जे है से काजो करते छै, हरदम बज बज करते रहै छियै। बेटा ना कान कटाबऽ पर लागल छु। हाँ आ सरधुआ तो पगड़ी बांध के चलै छै रे। हाँ अरे कनिका अरे हल्ला गाँव के गाँव हवा के पानी तऽ मौगी हमहूँ के कनि सुनलियै, लेकिन करबै की से बोलू ने अहाँ, हम अहाँ से विचार लै लए चाहै छी, की चाहै छी अहाँ? आ ये मौगी गाँव के मौगी छी, खुआ पिया देने छी किछो की छोरा के मत्ती मारने नहीं हमरो छी। वएह शक हो जाए, नून तून पढ़ा के नहीं खिया देने है। की जाने गेलिए, किछु तऽ करऽ पड़तै। आ कहै छी हम जे नून तेल करबै तऽ कहीं एहन नहि कि पगला जाइ सर अधुआ। एगो बात करू ने, कोनो से देखू नून तेल करू के नहीं, पहिले एकरा जचबै के छलै, एकरा जचा के देखिए कि सही में एकरा कुछ खिए नु है, जब नहीं कुछ खिए ने तऽ मन के बदमाशी होते। नहि खिएने रहितियै हाँ। तऽ ई सुति के उठि के आँखि मीरैत आ उम्हर चलि जाइ छै। आँय आ ढिट्ठे कहै छै हम ओकरासँ भेटबे करबो, हम ओकरा लग रहबे करबो, जेबे करबो, एबे करबो, की करियै? तब हमरा बुझाय जोगटोन केने है आँय? मौगिया, जोगटोन केने है, एकरा कुछ देने है जरूर, या कुछ पढ़ के खिया देने होय। ओहि मंगजरौनी के बेटी के आरो कोनो नहीं नजर अलै, हमरे बेटा दबो हमरे चला बेटा रही नजर भेटल। हाँ से न समझ में बड़ी अबैया। चिंता में रहै छी पर हमेशा खाइ एकरा छी लऽ पियै के। छी टेंशन में रहै छी देख। ओकरे। जा की भेलो, कनि खाय ला देता कनि, अब फेर हम उधर जाए। अरे उ दादी नहीं देलको खाय ला, हमरा तऽ- गाँव वाली बाप दादी, रे, ई हरदम दिमाग में तोरो घुसल रहे हो। गाँव वाली दादी नहीं देलको ह खाय ला, जकरा से भेटा जाइ छ उ दादी भेलो तो, हम तऽ माय छियो बुआ रे। समझाबे किया उ नहीं दादी भेलौ तोहर ठीक कहौ जब तोरा पता है उ हो बचिया जलमल के कि नीक ओकरा नहि होतै। ए, तोरा पता हो कि ओकरा कारण हम नहीं जी सकै छियै नहीं मरि सकै छियै ओकरा बगैर रहि नहीं सकै ए, छियै लोग तऽ माय चले चल जा बाप के तोरा शादी नहीं होतो दोसर रे तू दू तीन लड़की से प्यार करै छै एहनो कभी रे दू तीन शादी होतो रे रे गांव के मौगी छी गांव के मतलब मौगी की छी। भऽ गेलै कि प्यार में उ सब नहीं देखल जाएगा अरे प्यार के गोली मार एमरा आ एकटा प्यार के कुमार गोली रहती तऽ ओहो खचारि देबो मुंह में कुमार कुमार उ दादी है दुती है खचारि देबा तऽ की हम ओकरा छोड़ि देबै हँ दुती है तऽ दुत्ती रहे चाहे चारि गो बच्चा रहे ओहिसँ हमरा कोन मतलब एके गो बच्चा है दुत्ती है ओहिसँ हमरा बहस नहीं है गांव में हमरा लोग की कहते ए कालू के जे है कालू के बाप के नहीं मिले छले लड़की देखी दुती से कऽ लेलकै चले लोग अखनो बुआ रे ओकरा से मिलना भेटना छोड़ आ उ कतबो मलहम पट्टी लगा ले तो दुनू हम ना। छोड़े वाला नहीं छियो एगो बेटा सीधे शौक से शादी करबी रे डीजे और लऽ जेबै शान से लऽ जेबै प्रोग्राम और अकरे करबै जोरे शौक से शादी सुन कर न बौआ हे जब हँसाई होइ छै लोग हँसै छै कहै छै कि फलाना के ये बेटा तो दोसर के हंसे के चलते हम छोड़ दू जब छोड़ प्यार दे, भेट ओकरा गए। ओकरा पहिने से से छै धिया पुता छै किया ओकरा फेरा में लागल छै गए कुछो कहले हम ओकरा नहीं रे छोड़बो बर्बाद भऽ जेबे रे सरधुआ बर्बाद भे आबाद भऽ जेबै बियाह कऽ के आबि जेबै ने तऽ आर हमरा बुझी ए शांति भेट जेतै जा दियौ सरधुआ के मती मारल छै हमरा ओइसे कोनो माने मत गाँव में सब बाहर जो जेतौ लेकिन जहिया पछतैले हमरा लगा के तब पूछ रखिए हमरा पछतावा नहीं तो आ गांव में के बांटते हो समाज के डर से हम प्यार के छोड़ दू हैं अरे प्यार ओहन से करे बच्चा वाली से दुती से कि प्यार करे कुमार बाल से ककरो से प्यार करे चले प्यार करे है हाँ? देखी हम नहीं तो हम प्यार करिए। बियाह तुआर करबो चाहे नहीं करबो तैयो हम लड़की के लके एबो ओइ औरत के लके एबो तो देखी, एबो देखी। सपनो कह दै छियो आ फिर बाद में ए, ड्रामा जो नहीं। तक कि जो अपन दू चार जिंदगी डंडा में- दिए एकरा हम दू चार पाँच डंडा दिन दिए से दुनिया के। जकरा दिमाग में गंदगी बैस गेल छी उ गंदगिए चढ़तै हाँ तो चलू, तोरा के खाना खा। कहला से हम जो छोड़ हाँ, दो जो, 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 जो। छोड़ब की खायब हम पहले तोरा सन के खाय बेटा ला से हाथ खाय ला देहो। खाय ला के जनोई दादी से मम्मी जकरा कुछ जे है से करता जकरा बाकी है। भगवान कुछ जकाँ बोल नहीं पूजै सकते, छै। गाली नहीं दियो ओकरा, भगवान बुझलियै? अरे, अपना से। ना दू चार डंडा धऽ दिया खनी हम एखन अच्छा, दिमाग चलू, सही कऽ दिया खा खनी हम फल फनाइ लगै छै हमरा फनाइ लागै छै लाज शर्म होबे नहि चलू करबै ना। अरे अरे चल के हमरा खेले दे बुढ़बा खा, खा, ओके तोरा जो दादी से मंगी देख सको? जल्दी कर कखन जेबै तऽ कथी कऽ के बदनाम कऽ के राखि यौ यौ कथी भऽ गेल कथी बदनाम भऽ गेल कथी बड़बड़ा जाइ छी अहाँ कथी बाजब आँय कहब तऽ लागि लागि जायत हमरा लागि जायत है अहाँके पड़ोसी नहि है सनिचरी भौजी हँ आँय से की भेलै हन देखै छियै बोरा काका जे कलुआ है हूँ ओकरा जरे फसल है ओकरा जरा फसल छै तऽ कहती अहाँके पता नहि है पूरा गाँवमे प्रचार भेल है अहाँके पते नहि है ने है ओकरा तऽ अपने घर वाला छै केहन हाँ बात तऽ कहै ओ छियै? हमरो मालूम है कि एगो बच्चो है घर वाला है हाँ। आ ओ कलुआ जरे केना फंसे है आयौ तऽ दियर भौजाइ बात केलकै हँसी मजाक केलकै तऽ लोक फँसि गेलै केना बजै छी अहाँ से तऽ कहू अहाँ से तऽ? तऽ हम बात करै छी हाँ। ओ बात बात जाके नहि करे हंस तऽ खेल केना करे के है? माने कि प्यार मोहब्बत जाके बात करे तऽ ओ बात करे है ना प्यार मोहब्बत जकरा तऽ- अहाँ देखलियै हन आँखिसँ हाय तऽ देखलियै नहि तब ने कहै छी अहाँके प्यार मोहब्बत के तरह करे है कि हम अहाँ बिना नहि जियब ओ कहे हम अब अहाँ बिना नहि जियब से सब तऽ ई करै की छै मतलब फसल नहीं तऽ कथी हँ तऽ है फसल छै हाँ? दुनू के चक्कर चलै छै ई तऽ बात ई तऽ सब गाँव सही में कहै ठीक होय है छियै। अहाँके पड़ोसी है ना दियाद है ना तऽ जाके समझैतियै आयो तऽ दियाद छै पड़ोसी छै तऽ आब के कखन की करै छै ककर मन कतऽ जाइ छै हम ठिकाले नहि छी ककरो अहाँ केना बजै छी से कहू ओए पहिले। काकी, ई सब समझेबै आब बुझलियै हन तऽ कहबै लेकिन आइ काल्हि लोकके नीक कहै छै तऽ लोक लड़े लए छूटै ई छै सब गाँव गाँव में घरमे। गाँव में ठीक होय से है बता आँय? गाँव घरमे तऽ नहिए छै टोला नीक खराब चीज। होय अहाँके टोला खराब है पूरा गाँव बदनाम होय है अरे नीक चीज कतौ छिपल रहै छै खराब चीज कतौ छिपल रहै छै ओ तऽ भरि गाम है आ एकटा एके बीमारी गाँव है भेलै ने हन तऽ एहि टोला एहि टोला आँय एकटा बीमारी भेलै हन तऽ भरि गाम बीमारी फैल जेतै जे सब ओतबे करतै तऽ एहिसँ की हेतै आब कलुआ कुमार के- कुमार छौड़ा सब बियाह नहि करतै आ बिहल की आ धिया कलुआ पुता के बाली केहन सब से दिमाग है कि करतै, आँय? माने कुमार लड़की माने बियाह हले से फंस गेल है बुझियौ इहो तऽ कोनो चाइल भेलै ओ पागल छै कलुआ बियाह साला पूरा करतै से दुनू हेबे मिल के पूरा गांव के बदनाम यौ कर रहल मायो बाप तेहने छै बियाह करा देतै से नहि होइ छै तऽ छोड़ा अपन मुँह मारने फिरे है सौंसे है माय बाप के बुझलियै? एहिमे कोन गलती है टाइम माय हेतै तऽ बाप बियाह के- कराइए दे तऽ कहिया अहूँ टाइम काकी हेतै ने यौ? कोन बात बोल दै छी कहिया टाइम हेतै आ सुनू अगर अपना बराबर नहीं बाल कमाए है बच्चा तब ना नहीं बियाह कराबे है सुनू अपना बराबर लोकके बाल बच्चा भऽ जाइ है तऽ सब कुछके समय होइ छै बिना समय बीत जाइ है तऽ किछु नहि होइ छै तऽ जब लोग जवान जहान होइ छै तऽ अहाँ जवान भेलियै तऽ अहाँके माय बाप बियाह नहि करा देत तऽ हमरो टाइम होते आँय? तऽ हमरो करा देते से कहू तो ना। उनते आँय? ओ कमाए धमाए नहीं है कलुआ भैया एहि लेल रोकने है आ कि दोसर जग जे छिछिएबै बौएबै एना करबै तऽ की करतै तऽ अपन कतौसँ कतौ धिया लोक आ ओकर बहसि केहन जाइ चाल छै है से कि कहू घर वाला पहिले। रहतु आ तऽ केना आँय? दोसरा मदावा से फंसल है तऽ उ तऽ सुनू ने उ मौगी तऽ छेबे करै लेकिन उ छौड़ो तेहने छै तऽ दुनूके जवानी अंधा छै अपन करै छै तऽ गाँव घरमे एना नहि चलतै ने एना नहि ने बुझलियै? चलतै जाके 10 गो लोग के कहियो 10 गो औरत के कहियो हमहूँ जाइ छियै बाबू के कहबै, चाचा सबके कहबै, 10 गो लोग के जाइ छी कहै लेल। हाँ एना तऽ नहि गाँव घरमे सुधरे नहि वाला है। चलतै एना। सबके कहियौ, मुखिया सरपंच के कहियौ, ओकरा हाँ, धक्का जाइ के छियै से। पकड़ू, बुझलियै? आ जाके आ कहियौ पकड़ि ओहि कऽ। औरत के। हाँ, तहन ओकरा ने लिअ। हम तऽ कहबे करबै, लेकिन कहबै तऽ लड़बे करतै, गाड़ि के घर हैत, से तऽ बुझिते तऽ छियै, से कहू अकेले केला पहिले। जेबै कहेला? 10 आँय? गो मिल के जइयो तऽ अपने थर थर काँपतै। अकेले 10 जेबै गो तऽ लड़बे करतै। सुनू, 10 गो मिल कऽ जेबै कहै ला, लेकिन राहरि गामसँ बाहर जे रहै छै तऽ ओकर ठीक ओतबे है काम काकी, रहै हम छै। जाइ छी। बौआ, हम जाइ छी, हमरा अपने काज अछि। ए, सुनू तऽ। की भेलै? कनिया, अरे की कहू अहाँके, अहाँ तऽ सब कुछ तऽ बुझिते छियै। जा आँय? सब कुछ हम कथी बुझै छी? हम अंतर्यामी छी की जे सौंसे टोला के हमरा आ सौंसे दुनिया लोग के हम हाल खबर रखै छी? अपना काज से हमरा फुर्सते नहि, दोसर के हम हाल चाल की ले ले जाए? एके गो हमरा बेटा है कलुआ हैं। आब तकरा साथे जे कोनो सुनै छी उल्टा सीधा काने काने लोकके गाँवमे भेल जाइ है, फुदुर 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 हैं। आब कथी तोरा सुनै छथिन? बाल बच्चा अहाँके है, ऐ घरवला है, आ हमरा तऽ देखै छियै एके गो बेटा है हैं। हमर तऽ परिवार उजड़ि जेतै। हम शादी विवाह कते अरमानसँ सोचने छियै हैं। तऽ ई बात पहिले बेटाके किया नहि सिखेलखिन? हम तऽ हैं? बेटाके जे सिखेबे। बाबू रे, हम जहाँ बियाह करबो, शादी करबो, जहाँ कहबो तहाँ बोलिए हैं, भुकिए हैं, तहाँ रही हैं, हमरा हिसाब से चलिए। आँय, ई बात हमरा पहिले किया हिसाब नहि सिखेलखिन? चली जे बात हम हमरा सब आबै बात छै। ओकरा सिखेलियै, लेकिन अहाँके कमसँ कम अपनो ख्याल रहैके चाही कि हमरा बाल बच्चा है, घर वाला है, हमर परिवार बसल है, आ तब अहाँ दोसर कुमार बार पर डोरा डालै छियै। ई कते अहाँ नाइंसाफी करै छियै से बताउ, अहीं बताउ। अच्छा, तऽ अहाँके तऽ अपन बेटा अहाँके काबूमे यऽ नहि। अच्छा, है ना? अहाँ हमरा आब ज्ञान बाँटै लए एली। अगर एतने बुधियार छी, एतने होशियार छी, तऽ अपना बेटाके अहाँ अपना पाजामे राखू ने। हम बोलबै लए जाइ छी अहाँ बेटाके घर घुसि कऽ। अभियो कुछ नहि भेलै हन। अहाँ अपना घर हमरा बेटाके पीछा छोड़ि दिअ। अच्छा। बुझि गेलियै? अहाँ हम अपना बड़ घर बढ़िआँ अहाँ खुशी बेटाके जीवन छोड़ि बितबै छी देब। पतिके साथ, बच्चाके साथ। हमरा बेटाके छुटकारा दऽ दिअ। अहाँ कहबै तऽ अहाँ बेटाके हम धऽ लेब, अहाँ कहबै तऽ अहाँ बेटाके हम छोड़ि देब, है ना? तऽ की चाहै छी? हमरा ज्ञान नहि बाँटू। की चाहै छी अहाँ? अहाँ जे बताउ। चाहै छी से अहाँ अपना बेटाके तऽ सिखाबू। हम चाहै छियै हम जे चाहै जे छियै अहाँ से अपना हम घर रहू, हमरा बेटाके पीछा नहि हाँ। करू। तऽ अहूँ अपना बेटाके कहि दियौ हमरा पीछा नहि करत। हम हमर अहाँके बेटा घरे नहि जाइ छी घुसि कऽ बजबै लए अहाँ बेटाके। अहीं हरदम फोन पर रहै छियै लागल, हरदम फोन करैत रहै छियै। जा किया कहाँ नहि छै करतै? कालू, कहाँ छै आइ कालू? किया आ नहि करतै? फन्ना जगह आँय? फन्ना गाछी में। अहाँके बेटा जे आँय? हमरा फोन करैया, हमर सिया लगमे सुतल रहैया, तैयो कहैया हमरा से बतियो, हमरा से बतियो, तखन अहाँ तऽ नहि जाइ छियै देखै लए, लेकिन हम फोन करै छियै तऽ से बात अहाँके पता यऽ। अच्छा, ई बताउ। आँय? अहाँके घरवाला पूछत तऽ की करत? जान छै, काटि के गाड़ि देत। ए, ओ तऽ नहि मालूम हेतै ने। हम अखन नीक बात कहि रहल छी, अहाँ समझि लियौ बात आँय, के। काटि कऽ गाड़ि देतै हमरा तऽ ओहि लए हिनकरा कथी टेंशन? बुझलियै? आँय, कोन टेंशन छनि हिनका? हे, लाज उज नहि है कोनो गतर में? लाज रे बंग पता तोरा नहि छौ। गाँव में जे जे चल- तोरा नहि छौ शरद वाला, एना हमरा के लाज झूठो रहतै? झूठो के मुंह झाँपि के चलै छी। हम हमरा कनिया के लाज छी रहत? हैं? हाँ, तऽ हम कनिया ने तऽ कथी पुरनिया छी? हैं? आँय? अहाँ कनिया सन ने तऽ तऽ कोइ खराब पुरनिया होबे नहि करतै गाँवमे हमरा बगल बुझाइ। तोहे छै खराब रे हम बोलक खराब छियै? तोता। तोहे हट। चोर छिनार छै, तोहे छै सब रंग के कुकर्मा। दू दू गो मुंह मारे है, तीन गो मुंह मारे है। बंग पता लाजे न होय कोनो तोहर गतर बहु में। मुँह मारे तू छै केना से हमरा सम्हारि के रख ने। हमरा तोहर बेटा मुँह किया तू मारे छै से फसेला? सम्हारि के रह ने। ऐ, अखनो किया हाइन होय तऽ अखनो जे है से दूर भऽ जाउ तोरा नजर से। हानि हेतौ तऽ तों हैं? हमरा से दूर भऽ जो। हमरा हैं, बेटा तोहन के नीक डर आदमी नहि छऽ तऽ डालऽ। तों हमरा पहिले से कहि दूर भऽ देलियै जो। हन। बेसी शरम काज। नाम के जब तू आबे डूबि के मरि जा ने पोखरि में। हम मर जो। हैं? हम किया मरब? घरवाला बेटा के रहते हुए जे है से तू मर दोसर जो। मुँह मारै छौ। हाँ, हैं? जब एते पर तू हमरा उतारि के एते देली पर- तऽ 1 2 3 के तोरा घर ढुके के देख। हमरा के ढुकि के तू हाँ, देखा दे। दुइये डंटा में तो सीधा कर दो भगा। मानतै तब ने, लड़बे करतै, बुझिते छियै। अङ्गनोमे नहि छथिन लाली। ए, बैसू ने। बैसबे तऽ करबे करबै, लेकिन कहलियै कनि जा कऽ भेट घाँट कऽ लै छियै, बुझलियै? हमहूँ खाना ताना खा के रहलियै घरमे पड़ल, कहू। अच्छा, खाना पीना केना भऽ केना गेलै? याद आयल? केना केना कऽ याद एतै? कहलियै बहुत दिन गेला भऽ गेल छलै तऽ कनि भेँट कऽ लै छियै। काम तऽ हरदम रहिते छै घरमे, बुझलखिन? आ एगो बात कहै लए सेहो एलियनि। की? हम ई कहै छियनि जे कालू बौआके सुनै छियनि कहाँ दिन जे ओ फेकनाके घरवाली शनिचरी नहि छै, ओकरासँ कहाँ दिन चक्कर चलै छनि हुनका। हमरा फुचका कहलक हए जे अहाँ जाकऽ किया नहि कहै छी, अहाँके पड़ोसी अछि ओ छौड़ा। हमरा दुनिआँके बात कहलक हए, बुझलियै? एकटा बात कहियौ? हँ। दुनियामे अखन के समयमे ककरो धिया पुता अपना बसमे छी? से तऽ नहि छै बसमे, ई तऽ लोक बुझै छै। हमरा ई चीज पहिने से पता यऽ। पहिने से हाँ, पता हमरा छल? बुझल छी। हम क्या झूठ देखियौ। बोलू कि की कहै छै दोसर के गार्जियन जकाँ कि हमरा नहि हँ, तऽ बुझल। झगड़ा करऽ की? लागल। हम तऽ कहै छलियै एबै तऽ कहूँ लड़बे करथिन, एहन बात कहबै हमरा तऽ बेटाके बुझल बारेमे छी। से पहिले कहू। हमरा ई चीज बुझल छी, लेकिन की करू, छोड़ा के की कऽ देने छी मौगी, नहि कऽ देने छी से नहि जान। जाउ, ओकर नाम लै छियै। इतना तक कहली, बौआ रे, तोरा नीक लड़की से बियाह कऽ देबो, कुमार बात से कऽ देबो, धिया पुता के दुनी तीन चार गो, की जाने गेल। तीन चारि गो धिया पुता छै आ ओ नीक छै जे ओकरासँ ओकरा घरवला छै, ओ की कहै छै अपने छिहत्तरी औरत छै, से पहिले ओकरासँ बियाह कऽ देथिन? पागल भऽ खाय गेलखिन ई लोन नहि सब? पचैया। आँय? मनसा के जहिया से पता चललै यऽ तहिया से हमरा मन रखऽ लागी ओ हंसै छै बजै छै लेकिन ओ अंदर से खुश नहीं छै। सदर खान कहै छै छोरा के की भऽ गेलै, सुनत। छोरा के की भऽ गेलै। गाम घर के हवा खराब आब बीतै छन, बुझलखिन? ई कतौ नीक लड़की खोजि कऽ बियाह कऽ देथुन, हम एतबे कहब। कनिया बियाह तऽ कऽ देबै। हाँ। एकटा तऽ हम झमेल झेलिए रहल छी आ जबरदस्ती एक तऽ ओ बियाह करऽ नहि चाहै छै। हाँ। आ बियाह जे हम करबै तऽ ककरो बेटी के ला के गाय पर गदह देबै घर में राख के। देखथुन से नहि कऽ देथिन, गाय गदह नहि कऽ देथिन, हुनका ओझो भक्ता से देखा देथुन जे कहूँ नून तून पढ़ि कऽ देखा खिया देने हेतै। मर्दबा के माय कहलियै। छथिन ने ये माय, एक सए रंग के लोक ब्यूत लगबै छै जे हमर घर केना बसै, घर उजरल छनि, से मर्दबा पता के छनि। कहलियै तऽ मर्दबा आँय? कहै छै कि ऊपर आके खिया देने छौ, जँ देबही किछो खाय ला तऽ ओ पगला जतौ। तब कहै छी सोचै छी बेटा के मुँहो देखै छी सेहो नहि देख। अरे तऽ ओकरा कटा देथिन, एक सए रंग ओझा भक्ता जनै छै। डॉक्टर लगमे जाइ छै तऽ कते रंग के दुख बताबै छै, कतेक रंग के जुइत बता दे है से पहिले कहलियै कहत। की? कते दिमाग दै छै डॉक्टर, तेने तऽ ओझो भक्ता दै कतौ छै कि जनैत ने? होबै तऽ अहीं लऽ के चलती हमरा। अच्छा देखती ठीक छै इएह तऽ कऽ सुनत के। ने, हमरा नैहरामे एगो कहाँ दिन भेल रहै तऽ हेतै ने तऽ लऽ चलियै। तऽ आइ मौगी के उठा कऽ घरमे आनि लेती, आइ हिनकर बेटा अनतन, काल्हि दोसरो अनतै, परसू तेसरो हम अनतै। ई गाम बुझै घरमे छी, नीक देखियौ लगै कनिया, छनि से पहिले हम कहत। बुझै छी जे हमरा आँय? बेटा के देखा देखी हमर बेटा जे कऽ रहल छै समाज के लेल नीक ओएह नहि ने कऽ नीक रहल करै छै, एकटा बीमारी फैलतै भरि गाम फैल जेतै ई। सही आँय? बात कहै छी। से पहिले कहत तऽ चलू ने। आ ई केहन छै? हँ तऽ जायब, हम जाइ छी ने तऽ हम फोन करबै, बुझलखिन? आ फोन कऽ कऽ तहन कहब हुनका हम तऽ हम चलब। कहबनि आ तऽ चल गाम घरमे एहन अन्याय हेतै, ई अन्याय नहि हुअ देबै, बुझलखिन? ठीक छै कनिका हमरा हेल्प करब, ई पूछ के हमरा फोन करब। हेल्प तऽ हेल्प कर ला ने एलियै ने, से पहिले कहत ने, हिनकर खराब सोचै छियनि कहियो। एहन कहियो पूरा गाँव यौ कनि हँसि के कहू आँय? ए, सहिए बड़ा कहै छी, मगन। टोक टोक के दे तऽ बुआ जतरा खराब भऽ जाए। कथी माने कथी हम टोक देलहुँ तऽ जतरा खराब हो गेलो? हैं? ई सब गाँव में ठीक करै छु? कथी ठीक करल? कथी ठीक करै छु? ई जे फेकना के फेकना भैया के जे घर वाली है सनिचरी, ओकरा जरे चक्कर है। ओ, देखा, ई ई सब तऽ गाँव में सबके पता है, तऽ एहिमे चक्कर वाला कोन बात है? हाँ तऽ सबके पता है ना, तऽ व्यवस्था भी हो जेतो ना। कथी व्यवस्था? तू व्यवस्था हमरा करबे रे? हैं? हो रहल है जोगाड़, हो रहल है व्यवस्था के। अब टेंशन समाज नहीं के ला। डर से हम प्यारो मोहब्बत नहीं करू? गांव के गंदगी फैला रहल छु ना, हैं? गंदगी में कौन बात रे? प्यार करना गलत बात है? अच्छा प्यार का नाम मान के हैं? एक बच्चा के माय से प्यार करे छु ना? बता हैं? दो, हम दुनिया 10 ओकरो बच्चा के घर माय से खराब प्यार छु, करू। अपनो घर खराब है। एहिमे घर खराब के की बात है? हमर घर खराब होत ना तो नहीं ना होय, माने गांव के खराब नहीं होय। ओ, देखा देखी समाज से करता सब- छी, सब गांव के सुधार हाँ, करता समाज छी तू। करता छी। हैं? और कुछ अगर तोरा बियाह के एते शौक है ना तो बाप के कहूँ माय के कहूँ तऽ माय बाप के कहे कहले बरे चोरी बियाह हम करब। माय बाप के अथी प्यार कहने करै छी। प्यारो जे केने छियै ने सेहो हम माय बाप के कहने छियै, बुझलही? आ बहुत जल्द हम बियाहो करबै, की कह लेतै समाज के लोग? आँय? हो तऽ माय बाप के कहू ना कि हमरा बियाह करा देता, कैला फसल रे छै? कराबे हमरा माय बाप बियाह चाहे नहीं कराबे, हम करबै, बुझलही? तोरे आ चाल जक- से ना, तोरे चाल से माय बाप जे लत्तल जाए है बेमा एकदम शोक में रहे अब बताब, आँय? बताब, ओकरा बीमारी है लटल, हमरा माय बाप एहन ककरो हेबे रे? आँय, लटल तऽ जाए तोरा है, देखे खटल में जाए। लागे है, देखा ई सब नहीं चले वाला गांव में, हम खोल के कहै छौ नहीं तऽ जाइ छौ। ए, तऽ कथी 10 गो कहलबी? लोग के कथी कहलबी तू? कथी कहलबे? कहलियै कारखाना ना पोति देबो हम, ए, कनी बढ़ियां पोति के से। देखा, पोति के देखा ना हाँ, कनी। तऽ व्यवस्था हो रहल है, जाइ छौ चल 10 गो लोग के सुधारे कहै। ले, हम दुनिया प्यार कहै करी, छौ तऽ मोहब्बत लगे करी, है। कुछो करी, ऐसे तोरा बस ई सब नहीं चले वाला है गांव में। जब ये टोकला तऽ हम बुझै छलियै कि कोनो बाते होतै। हाँ बुझली? तऽ बर्दाश्त से फाजुल हो गेलै ना। कोनो बर्दाश्त से फाजुल नहीं बुआ, आ बियाह कर लेब ना तऽ सब बुझी समाजे के खपता जेतै। हाँ बुझली तऽ ने? ठीक है, ठीक है। आँय? पोता जेतै ना तऽ ठीक है, जाइ छियौ 10 बड़का गो लोग के चलल। कहे केना नहीं जो पंचायत रे, बैठबो जहाँ जो जेने से कह देबो। हम तऽ कहै छियौ थानो पुलिस में कभी ना तऽ कोई कुछ नहीं तऽ करतै। पुलिस हेबे करत, सब हाथ हाथ करी लग। हाँ तऽ जे होतै देख ले। आब हम नहीं रहबै, कते मारि मारलक हन, एते मारि ज्यादा मारलक। दिमाग खराब कर हैया यही घने अहाँ पहिले से छी, बुझलियै? हम तऽ बुझलियै हमही जाके पहिले अड्डा पर रहै छी, बुझलियै? हम कखन से अहाँके इंतजार करै छी। टेंशन बुझियौ हद से पार भऽ गेलै, हद से पार भऽ गेलै हन। जेहो ने सेहो हमरा टोकै है कि एना करै छी ओना करै छी, समाजमे नहि चलै देबो, ई कऽ देबो, करखा पाति देबो। ककरो किछु नहि चलतै, बुझलियै? ककरो किछु नहि चलै अहाँ देबो। की चाहै छियै से कह। हम चाहै छियै बियाह करी आब। हाँ, ई ड्रामा खत्म करी। तऽ सुनि लिअ आब हमरो बात। रातिमे हमर घरवला तेत मारि मारलक हन हमरा जे मोरे जियैके होश नहि रहऽ देलक। आओर ओतबी नहि, ओ एते तक हमरा धमकी देलकै हन जे अगर गेटसँ तू बाहर कदम राखि देलही तऽ खतम कऽ देबौ। हम केना केना कऽ अखन हम निकलि कऽ अहाँ लग एलहुँ हन इहे फैसला करै लए। अगर अहाँ हमरासँ प्रेम करै छी, हमरा साथ जियै मरऽ चाहै छी, तऽ अहाँ हमरा लऽ कऽ भागू कतहु। हम अभीके शादी करै लए बाद तैयार वापस छी। नहि। अहाँ की ई जे मारलक पिटलक हन, की चाहै छियै नहि करी? हम अहाँसँ प्रेम करै छी, हमर जान किया नहि चलि जेतै, हम अहाँके अलावा हम केकरो आओरके नहि भऽ सकै छी। तऽ बस फैसला भऽ गेलै। जब अहाँ हमरा बगैर नहि रहि सकै छी, हम अहाँ बगैर नहि रहि सकै छी, तऽ चलू अपना दुनू गोरा शादी कऽ ली। नहि समाजके लोक किछु करतै, नहि हमर माय बाप किछु करतै, बुझलियै? देख लेबै जे होतै से। सुनू ने, शादी कऽ कऽ अगर अहाँके घरो जेबै अभी तऽ जब आगि लहरल छै समाजमे तऽ किछु भी भऽ सकै छै। मान ली चलू हम अहाँ शादी करि कऽ अपन जिन्दगीके शुरुआत करबै, लेकिन हमरा अहाँके समाजमे जानिते छी केकरो खुशी कोइ देख नहि सकै छै। ये एगो काम करू, हाँ। अभी ने दुनू आदमी जहिना छी तहिना निकलि चलू। अहाँ दोसरसँ पैसा मंगा लेब, बादमे जे जेना हेतै ने, दिन राति हम मेहनत करबै। अहाँके कमाएबै। कहनाम ई है कि हम घर नहि लऽ जाके कहीं आओर लऽ चलू? हँ। अखन ई नहि होतै, घर चलू। ये हमर माय बाप किछु नहि करत, हम गारंटी लै छी। हँ, आ तब अगर कोनो बात होतै तऽ हम दुनियादारी देख लेबै, बुझलियै? समाजके लोकके टेंशन नहि लिअ, ओहिके डरसँ कि आब भागि चलब तऽ ओहो एगो कलङ्क। शानसँ चलू। हमरा अगना आ अगनामे जे पर पचैती होतै ओहिमे खाली अहाँ मुकरब नहि, हम नहि मुकरबै, कोइ किछु नहि करतै, बुझलियै? ठीक छै, तऽ जब अहाँ साथ दै लए तैयार छी तऽ चलू। अखने चलू। हँ, बुझलियै? हम अखनी जायब। चलू। आब हम घर घुरि चलू, देख लेबै हमसब।